श्रीमान रामविलास पासवान जी जे हमरा अहाँके गुरु छथिन, श्रीमान रामविलास पासवान जी। तहिना हमरा अहाँके अजीज मित्र राम बाबू पंडित जी, राम बाबू पंडित जी। तहिना श्रीमान स्वगारथ ठाकुर जी भूतपूर्व कलाकार छथिन। तहिना योगेंद्र मंडल जी, तहिना श्रीमान बिंदेश्वर प्रसाद गुप्ता जी। रे परे अरिन दाजु बीच में आओ, आप बीच में आओ। तहिना महेंद्र गुप्ता जी, महेंद्र गुप्ता जी। तहिना देव नारायण शाह जी, हमरा के मेकअप मैन उनका देव नारायण शाह जी यानी देवू जी। तहिना कारीराम पंडित, श्रीमान कारीराम पंडित जी। तहिना सम्मान के कार्यक्रम में श्रीमान रामलोचन पंडित जी। तहिना राम नारायण पंडित जी उर्फ डॉक्टर साहब राम नारायण पंडित जी। तहिना श्रीमान बिंदे शाह जी, अहाँ छी बिंदे शाह जी। तहिना योगेंद्र गुप्ता जी, जोगी भैया योगेंद्र गुप्ता जी। तहिना श्रीमान हास्य कलाकार अखनो तक कलाकारिता क्षेत्र में प्रख्यात श्रीमान रामविलास कापर जी। तहिना एहि युवा कलाकार सबके प्रोत्साहन करहार श्रीमान वार्ड अध्यक्ष हरीश चंद्र कामत जी। हुनका से श्रीमान हरीश चंद्र कामत जी से अनुरोध है, विशेष अनुरोध है एहि युवा सबके बारे में कुछ दू शब्द राखि देने के लेल हार्दिक अनुरोध खौजरी.com तथा नमरी लुच्चा टीम अनुरोध कर रहल छै। आदरणीय ग्रामवासी लोकनि, संपूर्ण जनकनंदनी गांव पालिका और कमला नगर पालिका और अड़ोस पड़ोस नगर पालिका से आयल संपूर्ण जन समुदाय में जनकनंदनी गांव पालिका वार्ड नंबर 4 खौजरी चरहा के तरफ से संपूर्ण जन समुदाय में नमस्कार कर रहल छी और हार्दिक स्वागत भी व्यक्त कर रहल छी। कियाक तो हमरा सबके पुरान कलाकार सब के एकटा सम्मान के लागी जे एहिठाम देखबे के लिए जे उनका सबके कलाकारिता के लऽ कऽ एकटा सम्मान के कार्यक्रम सेहो राखल गेल और ई युवा पीढ़ी के जे कलाकार सब छथि जे त्रुटि पुटि भाषा में जे अपन एकटा दहेजक बोझ नाटक के नामाकरण केने छथि। अब शांतिपूर्ण तरीका से अपने सब जे ई बाल कलाकार सबके जे अपने सब अवलोकन करबै, देखबै आ त्रुटि कमी कमजोरी होतै तेकर जे अहाँ सब माफ करू, जे धैर्यतापूर्ण तरीका से अपने सब जे माफी करबै से अनुरोध करैत अब बाल कलाकार लगायत संपूर्ण कलाकार सबके अपन नाट्य कला प्रस्तुत जे बहुत जल्दी होबा जा रहल छै, ताहि दुआरे उनका सबके जे कयो बरस के बाद में अपन कला प्रस्तुति संस्कृति के रूप में अपने सबके समक्ष प्रस्तुत कर रहल है। ताहि दुआरे शांतिपूर्ण तरीका से अपने सब जे अवलोकन वा देखब से अनुरोध करैत दू शब्द एहिठाम समाप्त करै छी। धन्यवाद, नमस्कार। धन्यवाद श्रीमान वार्ड अध्यक्ष हरिश्चंद्र कामत जी।